हम मीरा मिश्रा गोर लगै छी मिथिला। एहि वीडियोमे सभगोटाके स्वागत अछि, अभिनंदन अछि। अहाँ सब जानब एहि वीडियोमे तुषारी पाबनिके विधि विधान। तऽ सबसे पहिले ई जानै छी जे तुषारी के पूजै छथि। तऽ अपना सबके ब्राह्मणके ई पाबनि छी, ब्राह्मण घरके कुमारि कन्या ई पाबनि पूजै छथि। आओर ई कखन पूजै छथि, कतेक दिन पूजै छथि आओर एहिमे की मंत्र होइए, अहाँ सब वीडियोमे बनल रहू। सबटा हम विस्तृत जानकारी अहाँ सबके दै छी, कियाकि अहाँ सबके बहुत तरह से बहुत रास कमेंट आयल छलै जे बता दियौ। तऽ चलू, तऽ कुमारि कन्या ई पाबनि पूजै छथि। ई पाबनि से अहाँके मकर संक्रांति दिनसँ शुरुआत होइए आओर एक महीना धरि चलैए, अगिला संक्रांति तक। तऽ जाहि दिन मकर संक्रान्ति रहैए ओहिके भोरबासँ ई पाबनि शुरुआत होइए। तऽ जे कुमारि कन्या रहै छथिन तऽ ओ शुरुआत एना करै छथिन जे ओ लगातार बियाह होइ तक करथिन ई पाबनि। ओहि हिसाबसँ शुरू करै छथिन जे ओतेक दिन तक करथिन, बीचमे ई छोड़ल तोड़ल नहि जाइ छै। आओर बता दी जे ई पाबनि सबके नहि होइ छनि ब्राह्मण घरमे, नहि, बहुत गाममे होइ छनि, बहुत गाममे नहि होइ छनि। अहाँ सब कमेंट करब जे अहाँ सबके होइए कि नहि होइए। जेनाकि हमरा सबके नैहर सासुर नहि होइए आओर हम देखने छी हमरा मामा गाममे होइए, ताहि दुआरे हमरा पता अछि आओर हम देखने छी ई पाबनि। आओर ई भेलै कुमारि गौरी पूजा। तऽ जिनका ई तुषारी नहि होइ छनि तऽ जखन बर बरियाती आबि जाइ छनि तखन कुमारि गौरी पूजल जाइ छै। जे तुषारी पूजै छथि से ओ कुमारि गौरी नहि पूजै छथि। मतलब मिला जुलाके के भेलै, कनि कनि क्षेत्रके हिसाबसँ ई सब विधि विधानके अन्तर भऽ जाइ छै। तऽ चलू आब अबै छी हम से जड़िमे। तऽ ई कुमारि कन्या पूजै छै तुषारी। ई जे अहाँके तिला संक्रान्ति होइए ओकर भोरबामे से एकर शुरुआत होइ छै। कौआ डोकैसँ पहिले 4 बजे करीब उठि कऽ ओ कन्या से पिठारके 3 रङ्गसँ बनल रहै छै पूजैके लेल। रङ्गोली जेना बनबै छी तेना लाल, पियर आओर उज्जर 3 रङ्गसँ लगजोरी आसानीसँ भेट जाइए अपना सबके बाजारमे से, आओर बेलपत्र तीनू रङ्ग एकटामे बेलपत्र परमे सुपारी दऽ कऽ आओर ई पाबनि पूजल जाइ छै। तऽ एहिमे ई कोनो नहाय तहायके कोनो नहि छै विधान जे ओ भोरबामे उठथिन तऽ नहेथिन। ओना अगर अहाँके इच्छा होइए तऽ नहायब तऽ बढ़िआँ बात भेलै, लेकिन ई विधान नहि छै। ओ भोरबामे शुरू करै छथिन आओर लगातार 1 महीना तक पूजै छथिन। अगिला संक्रान्ति दिन एकर निस्तार होइ छै। माघक जे संक्रान्ति हेतै तहिया एकर निस्तार होइ छै। तऽ एहिमे निस्तारमे की सब होइ छै तऽ एक दिन पहिले से गौरी बनै छै। गोसाउनी ब्राह्मणक गीत जेना गौरी बनबै छियै अपना सब तहिना सब विधानसँ गौरी बनि जाइ छथिन। आओर अहाँके से हकार पड़ै छै सब घर। एहिमे कुम्हारके बर्तन होइ छै तऽ अपने से जे गाँवमे छी तऽ कुम्हारके कहबनि तऽ ओ अपने ओ बर्तन दऽ देतथि। हुनका सबके तऽ सबटा रटले रहै छनि सब पाबनिमे। अगर बाहर छी तऽ तखन आब लोक स्टीलोके बर्तन दऽ दै छथिन, जे जतऽ विकल्प नहि छै तऽ ताहिमे बर्तन होइ छै। आओर व्रतमे रहै छथिन जे कन्या पूजै छथिन से भरि दिन, आओर साँझमे ई पाबनि पूजल जाइ छै। ठाँव बाट कऽ कऽ 3 दिशामे ई पाबनिके ठाँव एकेटा फूलमे 3 टा एना कऽ निकालि कऽ सब दिन ओ साँझेमे ठाँव कऽ कऽ राखि लै छथिन आ भोरबामे पूजै छथिन खर घीच कऽ। ओ भऽ गेलै आसनी, जेना साँझो पाबनिमे हम बतेने छी तऽ होइ छै। तऽ ई भऽ गेल। आ ओहि दिन जाहि दिन निस्तार होइ छै ताहि दिन बढ़िआँसँ भरि अङ्गना अरिपन होइ छै, चारू कात जे घुमि घुमि कऽ पूजै छथिन। बर्तन बासन सबटा सजायल रहै छै, खीर पुआ सब बनै छै, गीत नाद सङ्ग अपन अहाँके से पहिले साँझमे से पहिले होइ छै गौरी पूजा, तखन होइ छै ई साँझ पूजा। तऽ एहिमे जे पूजथिन से व्रतमे रहथिन। आओर कुमारि कन्याके जे श्रृंगार पेटार छियनि से सबटा नया कपड़ाके एहिमे विधान छै शुरुआतेसँ, जे नव वस्त्र अहाँके चूड़ी लहठी सब किछु पहिरथिन। कुमारिके जे श्रृंगार होइए सब किछु श्रृंगार पेटार करथिन आओर से पाबनि लए पूजथिन। गीत नादके सङ्ग भरि टोल हकार तिहार पड़ै छै। ओहिमे अहाँ जतेक वृहत कऽ सकी, जतेक शौख मनोरथ अछि तऽ ओ तऽ अपना हिसाबसँ होइ छै जे लोकके प्लेट दियौन या हकार अहाँ केना सम्मान करै छियनि, ओ सब तऽ भऽ गेल अथीवला बात। तऽ एकर विधि विधान वएह छै जे पहिले गौरी पूजि कऽ तखन ई 3 दिशामे तुषारी पूजै छथि। आ फेर ओ जे बर्तन बासन रहै छै ओहिमे फल फूल ओ पूरी खीर सब देल रहै छै आ सबटा उसरगि लै छथिन। उसरगलाके बाद से भगवती घरमे जाकऽ प्रणाम करै छथिन। आ प्रणाम कऽ कऽ ओहिठाम से एकटा पात परमे खीर देल रहै छै तऽ 5टा इहबके ओ प्रसाद खीर पूरी दऽ दै छथिन, ओहिठमा खा लै छथिन। आ तखन अपन चुनरीके तरमे झाँपि कऽ 5 घर ओ बर्तन सहित बेन उएह परसै छथिन जे पाबनि करै छथिन सएह। कमसँ कम 5 घर तऽ परसबे करथिन, बेसियो अहाँ परसि सकै छी। आओर हँ, कपड़ा लत्ता जे पहिरै छथिन से सभटा जेना अपना सभके गोसाउनि घरमे राखि दै छियै तेना, आओर खोँइछो लेल जाइ छै, बस सिन्दूर टा नहि रहै छै खोँइछमे अहाँके। तऽ अपन खोँइछ तोँइछ लऽ कऽ इएह सब विधि विधान छलै हन। आओर अगर कतहु अहाँ सबके डाउट रहए तऽ अहाँ सब से हमरा कमेंट करब, हम बता देब। तऽ इएह छलै हँ कुमारि कन्याके से तुषारी पाबनि। तऽ एहिमे जे 3टा मंत्र होइए, तऽ चलू ओकर हम एकटा अलगोसँ वीडियो बना दै छी, जे किनको अगर विधि विधानके नहि काज अइ या मंत्र बिसरि जाइ छै तऽ ओकर अलगोसँ अहाँके मंत्र रीलमे भेट जायत। आओर ओहूमे हम मंत्र कहि दै छी जे ई वीडियो देखब तऽ हुनको सम्पूर्ण जानकारी भऽ जायत। चलू आब हम मंत्र बताबऽ जा रहल छी। तऽ देखियौ, एहिमे 3टा होइए, पूरब दिशा, उत्तर दिशा आओर दक्षिण दिशा पूजा। तऽ हम ई पहिले भऽ गेल पूरब दिशाके मंत्र। तुष तुषारी जन्म तिहारी जटाधारी, माय गौरी बाप महादेव हुनकर बेटी हम रानी, आँचर तर से 5 ब्राह्मणक घर बेन पर सब, गौरी नमस्ते नमस्ते नमस्ते। ई भऽ गेल उत्तर दिशाके मंत्र। अत्थर पूजू पत्थर पूजू पूजू रे तुषारी, जन्म तिहारी जटाधारी, माय गौरी बाप महादेव हुनकर बेटी हम रानी, आँचर तर से 5 ब्राह्मणक घर बेन पर सब, गौरी नमस्ते नमस्ते नमस्ते। ई भऽ गेल दक्षिण दिशाके मंत्र। आट पूजू घाट पूजू पूजू रे तुषारी, जन्म तिहारी जटाधारी, माय गौरी बाप महादेव हुनकर बेटी हम रानी, आँचर तर से 5 ब्राह्मणक घर बेन पर सब, गौरी नमस्ते नमस्ते नमस्ते। ई भऽ गेल अहाँके तीनू दिशाके मंत्र, जे बेलपत्र पर मे से सुपारी दऽ कऽ पूजै छथिन। आओर जे दिन से निस्तार होइ छै ओहि दिन पिठार लऽ कऽ अरिपन पड़ै छै। चिकनी पहिले गाय गोबरसँ नीप कऽ ओकर बाद चिकनी माटिसँ ठाँव कऽ कऽ आओर तकर बाद पिठार सिन्दूर लगा कऽ तऽ होइ छै। ई सब तऽ सब बुझिते छियै, बुझले अछि सबके। चलू हमरा लगैए अहाँ सबके सम्पूर्ण जानकारी से भेट गेल हैत। आओर अगर कतहु डाउट अछि तऽ अहाँ सब कमेंट करब। इएह छलै हँ तुषारी पूजाके विधि विधान। आओर अगर कोनो अहाँ सबके पाबनि तिहारसँ जुड़ल कोनो कतहु समस्या होइए तऽ हमरा अहाँ सब कमेंट कऽ सकै छी। आओर अगर अहाँके कमेंट हम लाइक कऽ देलहुँ तऽ अहाँ निश्चिन्त रहब जे अहाँके वीडियो बनबे करत, किएकि बुझिते छियै जे कनि तऽ भऽ जाइ छै, हर रोज वीडियो शूट कयल नहि होइए, ताहि दुआरे कनि अहाँ सबके देरी लगैए। तऽ बस एहिना अहाँ सब कमेंट करैत रहू, हम अहाँ सब लेल वीडियो बनबैत रहब, हमरा बहुत खुशी लागैए। तऽ चलू जाइत जाइत सब गोटेके हम तुषारी पाबनिके बहुत बहुत शुभकामना दै छी, बहुत बहुत बधाई। आओर मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे, ताबत तक लेल सब गोटेके जय सियाराम, जय मिथिला धाम।